कहलहुँ कि एहिमे रोटी आलू के भुजिया बना के रख देलहुँ आ तीन चार फकना प्याज के कचरा रख देलहुँ। खा लेबै। आ कागज में नून सेहो बान्हि के राख देलहुँ। आ कच्चा मिरचाइ राखि देलियै? और राख देने छी। सुनू ने। कहू ने। अहाँ जायब ने, नीक जकाँ काम धाम जे लागि जायत तऽ फोन करब हमरा। एकदम फोन करब। आ फोन जे करब तऽ हम संतोषी माताके मानले छी कि हमर घरवला कतहु नीक जकाँ कमाय खोटाय लगथिन तऽ हम हुनका व्रत करबै की। हम केना कऽ अकेले रहब परदेश में से नहीं जाय। तऽ घरमे बैसला से किछु होउ वाला तऽ नहि छै। अरे तऽ नहीं खाइ छली, नहीं खाइ छली, लेकिन अहाँके धऽ कऽ तऽ हम रहै छली भरि पाँच का। अब अकेले हमरा तकिया पकड़ि कऽ सुते पड़त। दुख तऽ हमरो होइए, लेकिन की करू, नहि कमेबै खोटेबै तऽ ई घर दुआर केना चलतै? से तऽ ठीके कहै छियै। अहाँके टिकुली सेनुर कहाँ से एतै? हँ, आ कहलहुँ सुनू ने, हमर गंजी जे अंदर के कपड़ा छोट छोट होइ छै, जंगिया से सब फाटि चिट गेल छै, नहि छै। मलेशिया आ कथिया? हँ। ठीक है। आ पेटीकोटो ने लेबै? हँ, ओहो एकेटा छै। सब हम नेने आयब, चिंता नहीं करू। सुनू ने, नीक जकाँ जायब आ खाना जियान नहि होय देबै बस। कथी के भुजिया में देने? करेला के है ने? हँ, करे ने, आ परोड़ चारि गो फाड़ के आ तर देने छी। आ फरौठा? हँ, 8 गो फरौठो धऽ देने छी। चलू। बौआ। ये गे, ये गे मैं। बौआ रे बौआ। मैं बौआ जाइ छियै हम पंजाब, बुझली? बौआ, तू तऽ पंजाब जाइ छी आ घर में कुछो नहीं छो, ने मसाला ने सब्जी साग ने राशन पानी। मसाला केना घटि गेलै गे? परसुए तऽ हम लेलियै हन 50 ग्राम मिरचाइ, हरदी, धनिया। आँय, घटि गेलै? अरे बौआ, मसाला सब घटि गेलै। ठीक है, ई सबके लिस्ट बना लै छियै कोन कोन सामान नहीं हो से। कुछ हमरो कनिया के सामान है घटल, वो लिखा देलकै। आ हन। सुन ने, आलूओ नहीं छो आ प्याजो नहीं। आलू नहीं तऽ फेर बाबू चोखा कथी के खेतै गे? बाबू के पीरियो घट गेल छै, पीनी। आब सुन ने, आटा आर चाउरो नहीं छै एतनो ने घर में रे। बाप रे, 50 गो टेंशन हमरा माथा पर दऽ कऽ हमरा बुझाया बरेंड हमरे जे कह जाय। नहीं रे बउआ, एना नहीं कर, फूलचनमा दोकान से सब सामान आनि कऽ राखि जो तब जइहे पंजाब। नहीं। आँय। हम लिस्ट लिख कऽ जाइ छियौ आ सब पंजाब से नेने अयबौ जब वापस एबौ तब, बुझली? अरे बाबू, तू पंजाब से भी तो एते दिन हमें सब प्राणी भूखले रहबे, खैबे की रे? तब तक जे तू खुद ही भूजि कऽ खैहे, बुझलही? आ 20 किलो चूड़ा जे लेल छलै नाना हमर है ना, ओकरा तू जे है पानी में फुला कऽ आ नून जरे खैहे, बुझले? अरे बाबू, 2 किलो बचल बाबू के छलै। पीनियो ले ले अबै, बाबू के बड़ खोखी होइ छै। लेकिन बाबू, ठीक से जइहा के नहीं हमरा जाइ फोन छियै। करैत रहिए। गाड़ियो के टाइम भेल जाय। बाबू। बेटा रे। बाबू, अरे बेटा रे, अरे बेटा, जाइ छी परदेश। हाँ बाबू, जाइ छियै। अरे बेटा, खेत जोतलियै तकरो पाइ बाकिए छै। यार, टेंशन से माथा से हमरा जे आ गहूम बाहु करबै, बिया जे लेबै तकरो पाइ नहि छै बौआ रे। घर में खेला गाँव में नहीं है, तू खेती में छिटवा आय? अरे रे बौआ खेती में नहीं छिटबै तऽ कतऽसँ दू सुन। बरन जेतौ रे। 50 रुपया के जनेर के बिच्ची लऽ लिअ आ खेत में छीट दिअ, भैंसी घास खेतै, बुझला? माथा पर टेंशन नहीं ला, बुझला कि नहीं? रे बौआ, दूगो गायो पोसने छियै, तेकर केना हेतै रे? से भऽ जेतै समस्या के हल। आरो कोनो दिक्कत है? बौआ, दम फूलैया, दवाइयो के जोगाड़ जे कऽ दैते। अरे बाप रे, अंगना घोइ के तऽ तू घिना दै छ, घिना दै छ तू। की कहै छै बौआ? आ तोरा दवाई में एगो रुपया खर्चा होतै? आँय, एते रुपया लगतै एते? सुना, एकटा बात कहै छियै, जखने खांसी हुए लगता ना, बौआ। तऽ बाड़ी में चलि दिया, बुझलक? आ उ खाइल के दू बेर खोसि लिया, खाइख लिया, बुझला? हाँ, बौआ। आ खेखार उधरे फेंक दिया। कोई नहीं बुझता जे बाबू के दम्मा भेल है। अरे बौआ, सुन ने, हमरा धोतियो फाटि गेल है, पूरा पोन उघार रहैया बौआ, एगो धोतियो ला जे पाइ गे दैता। मैं जाए। हाँ रे बेटा। बाबू के धोती सी दियन सुइया से, बुझाली? रे। फाटि गेलन, खुट्टा में खोच पाइ लागि एको गेल गो ने। नहि छै तऽ कतऽ सँ गाय बहरा जे करै छलियै ने बौआ, गाय है कनि बदमाश। चिंता नहीं कर, कपड़ा सब दिन लव के नहीं रहे, एना फटे है। पंजाब से तोरा 5 मीटर के हम डोरिया पैंट बना के भेज देबा। 5 मीटर के? हाँ, ओकरा तू पेरे लेबा, बुझलक? हाँ। मन होता बिछा के सुइतो रहबा, तते फैल हो 5 मीटर वाला, बुझले? ठीक छै बौआ। आरो कुछ हो? नहि, आब किछो नहि। आ नीक जाइत रहिए बौआ, परदेश छै। आ एगो बात सुन न। और कोन बात है? आ मुँह के सम्हारि कऽ रहिए, बुझलक? सब बात हम बुझै छी, हमरा बहु कहि देलक हन। जा बौआ। जे मुँह के सम्हारि कऽ रह परदेश में। जा, जा बौआ, नहि कहल जा। रे छोटका, रे छोटका, रे छोटका। भैया। चुप, चुप, चुप। कथी ला तू कनै छै रे? कथी ला कनै छै? हम जिंदा छियौ तोरा खातिर, बड़का भाई, बुझली? कथी दिक्कत है? बता ना। हमरा कोनो दिक्कत नहीं है। एगो कचिया हमर फटि गेल हन, कचिया लेने है पंजाब से। मात्र कचिया? हाँ, बाबू गंजी खरीद के आइने देने है। ठीक है, ओ आबि जेतौ। एगो तोहर कचिया भेलौ, एकटा बाबूके भेलै, एकटा हमर भेलै आ एकटा हमर कनियाके भेलै। चारिटा कचिया हम नेने अयबो पंजाब से। हाँ, लेने है। बुझले? हाँ। हम जाइ छियौ पंजाब, अब घर के निगरानी तोरे पर हम छोड़ि रहलियै हुआ, बुझले? आ घर के जिम्मेवारी तोरे पर छोड़ि दै छियौ, बुझले? हाँ। देख, ओहि मौगी के उ चौक पर जे खोलने हो कचरी के दोकान, तकर 5 गो कचरी खा लेने रहिए, बुझली? हाँ। ओकर 5 गो रुपैआ है बचल, बुझली? तऽ किया नहि दऽ देलक ओकर 5 गो रुपैआ? ई केना दऽ दितियै? बैठारी में एगो रुपैआ के आमदनी होइ छल हमरा, 5 रुपैआ उ उधारी है। ओहिके बाद एक मुट्ठा बीड़ी लेने रहिए, तकर पाइ होतै 7 गो रुपैआ, बुझली? ए ढोरबा। की है? रे, 700 रुपैआ घर में दऽ कऽ जाइ छै ई। ए, माथा तोर खराब भऽ गेलै हन? हैं? 7 रुपया लेलियै बीड़ी वाला के जे 7 महीना भऽ गेलै, अखन तक नहि देलियै हन। 700 रुपया हम घरमे दऽ कऽ जाइ छियै छोटका। ओहिके बाद वएह बगलमे जे है तारी वाला दोकान, ताहिमे एक बेचारी तारी हम पीने छलियै, बुझली? आयु भैया। एते आदमी के कर्जा धारने छ आ तू चलि जेबह पंजाब आ सब जे एते तगादा करे तऽ की करबै? ओकरो उपाय हम बता रहलियै हन। ने इधर सुन बाबू, इधर आब, आब। जखने कोई महाजन एता तगादा करेला तऽ तू चलि जाइए केला बाड़ी में झाड़ा फिरे, बुझला? आ आधा घंटा तक तू झाड़ा फिरिया बैठ कऽ। हमरा तो 10 मिनट में बेटा झाड़ा हो जाइए। बाप रे बाप रे, 10 मिनट में सब दिन ना होई है। आ तू ओहि दिन आधा घंटा से बैठ बैठ के तू फिरिया। ठीक छै बेटा। आ तोरा पौने घंटा बजे के बाप के तू की लेबक हो? हाँ, बात, हाँ, बात सही कहला बेटा। हाँ, मैं हाँ बौआ। कोनो भी महाजन है तो पाई के तगादा करेला। तो तू नहिरा चल जाइए। अरे बौआ, बुझला? केना हम नहीं राजबे? महाजन तऽ गेटे पर खड़ा रहते तऽ केना जेबै? ये गेट में आइ नहीं जाइए तू। तऽ कतऽ मारि? काट के फाड़ के निकल जाइए पीछे होकर, बुझाली? तऽ सब खड़ी टूटि जेतै तऽ फेर केना टाट? ये के बोजाना खड़ी लगते, टटी बना देबो ये वो तो। आइए। बुझले? हाँ। बाबू तऽ केरा बाड़ी में चल जेती आ मैं टाटी पर के नहीं रह चल जेती, हम कतऽ जायब? तोरा ला हम बता रहलियौ ना, सबके उपाय हम धरा के जाइ छियै, बुझली? हम तऽ कह दिअ। तू जे है नीक जकाँ किल्ली ठोकि लिया भीतरे से, केवाड़ी बंद रखिए, बुझली? आ केबाड़ी जे पीटते महाजन तहन की करबै? नहीं ना पीटते गए, तू बाहर से ताला लॉक कर दिया, खिड़की में घर में बैसल रही है, कहते ताला बंद है, बुझली? ठीक छै। हाँ। आ भैया, हम की करबै? तू? हाँ, हमरा तऽ पकड़ि लेतै महाजन। तोरा नहीं पकड़तौ रे, तू चल जाइए बैट बॉल खेले ला, नहीं तो चल गुली खेले लगिया जाकर खेती में, बुझली? हाँ। हाँ, बात करे छा, जेना कहलिया तोरा सबके तहिना करिया, बुझली? ठीक छै। अब गाड़ी के हमरा लेट होइया। बौआ। हाँ। जाइ छ गाड़ी में तऽ नीके नीके जइह। कोनो अनजान आदमी से दोस्ती नहीं करिह। सब बात हमरा बहु भैया सिखेलक हन घर में बैठा कर। हाँ। बुझली? आ कुछो जे देता नाशा वाला चीज तो वो नहीं खइह। एकदम नहीं खेबै। हाँ। हमरा अपने बहु में परोठा या भुजिया बना के कनिया। देलक। करैला जे दऽ गेलहुँ रहे आ परोड़, ओकरा भुजिया बना कऽ देलियै बौआ के? हाँ, भुजिया सोहारी आ भुसवा उसवा छलै ने, ठकुआ उकुआ, से ओ सब राख देलियै। दऽ देलियै? हाँ बाबू। बौआ, चाचा। जाइ छियै बाबू। बेटा रे। भऽ गेलै भैया, चल ना, आब लेट भऽ जेतै गाड़ी, चल। ट्रेन छूट जायत। चल। जाइ छियै। बौआ रे, अरे नीक से चल रे बाबू रे। जाइ छी। हाँ, जाइ छी। कहलहुँ की, हाँ। मन जे नहि लागत, मन जे नहि लागत, कहू ना। मोबाइल में सिनेमा देख लेब। और सिनेमा में के छौरी मौगी के देख के तसल्ली करब, लेकिन कोनो छौरी मौगी पर नहीं ताकब। नहीं ये। अहाँ के सिवा हम दूसरा के केना तकबै? बहुते आदमी जाइ छै दिल्ली बॉम्बे तो अपना बोला सब तिल लऽ अबै छै, आ अपना दिल में ककरो नहीं राखब। चिंता नहीं करू से, जखनी जखनी यहाँ के हमरा याद एतै ने, तखनी तखनी हम भोजपुरी वाला गीत सुन लेबै आ सबूर कऽ लेबै, बुझली? आ सुनू ने। हमरा दिल के पूरा अंग अंग में यहाँ बसै छी आ यहाँ के नाम लिखल है, लाली लाली लाली। भैया, चल ना, गाड़ी छूट जेता। हाँ, चल चल। बड़ लेट भऽ गेल। छोटका। हाँ भैया। कर्जा वाला पाई पर ध्यान देने रहिए। ठीक है भैया, हम ध्यान दे। मैं बौआ। तोहर बाबू जे दौड़ा छलै चूड़ा, एकरा फुला के सुबह में खाइए आ शाम का भूज के खाइए, बुझला? ठीक छै। दुनू टाइम खाइए तू। तू खाइ छली से बड याद आयत। बाबू। बेटा। जहिना तोरा सिखा देलियै हन, केला बाड़ी में आधा घंटा से कम नहीं तू झाड़ा फिरिया बैठ कर। अच्छा, ठीक छै बेटा, जे कभी से करबो। बाप रे। रोटी में लगा देलियै ने डालडा। हाँ, रोटी में डालडा मल देलक, दुनू तरफ से नीक जगह खा ले। ओहि पर लरम रहे, सॉरी बड़का रे। छोटका, कनी धर धर, हमरा कनिया से भरि मन मिले दे। रे डोलवा रे, हमरा सब मिल लेले रे। ओह। हमरा कनिया से मिले दे। ये चौधरी बाबू ये। ओ हमर सरवन घर वाला ओ। ये हमर चौधरी बाबू ये। ओ हमर सरवन। हम केकरा लऽ के अकेले परदेश में रहबै गे? गे तोहर चिंता तऽ हमरा मुँह कान चाटि लेत आ फेर हम सुखा टेटा कहिए। भैया, गाड़ी छूट जाए, जाओ ना। भैया, लेट भऽ रहल है, चल ना। रुक ना, दोसरा ट्रेन से चलि जेबै। रे बबुआ, रे बबुआ, सुपर फास्ट के छौ टिकट रे, छूट जेतौ गाड़ी, चल। नहीं के नहीं, गाड़ी 20 गो मिले है, लेकिन बहुत से मिलन हमरा करे दे। भऽ गेलै भैया, भऽ गेलै, आब छोड़ दो ना। भौजी, आब छोड़ दियौ ना। रे डोलवा बेटा रे, चल, गाड़ी छूट जेतौ बौआ। एकटा बात अहाँ ध्यान में राखब, बुझली? हमर जे टूटल का चप्पल है से घर के बाहर राखब, बुझली? ताकि कोई समझते कि जे मर्दबा घरे में है बैसल। ठीक छै। दिन समय खराब है। रे बबुआ, नीक से चल रे। सुनू ना। कहू ना। नीक जगह पहुँचो तऽ फोन करब आ कहलब की कोई पबनी में आओ नहीं आओ, करवा चौथ में चलि आयब मालिक से छुट्टी लऽ कऽ। देखू, परदेश जाइ छियै, मालिक छुट्टी देतै तब नहि अयबै। आ कहीं जे नहि हमरा अबै दिया तऽ करवा चौथ दिन कहबै बाबू पानी अहाँके पिया देत। बाबू तऽ हमर ससुर छथिन, घर वाला पियाबै छै। अरे, इमरजेंसी में पिया नहीं सकै है बाबू। परदेश से हम नहीं आ पेबा करवा चौथ दिन, तऽ हमरा बहू के पानी तू ही पिया दिया। ठीक छै बेटा, एक बाल्टी पानि लेबे घरक मुँह पर, तोरा कनिया के पिया देबो बेटा। ये पानी तऽ कहै छी बाबू के पियाबै लेल, चालन में ककरा देखबै ओहि दिन? हमरा बाबू के थुथना यहाँ देख ले, किया तऽ ओकरे न खून छियै हम, आ ओकरे देख के खून हमरा देह में धर धर चलि रहल है। हाँ बेटा। हमरा बाबू के थुथना देख ले, चलली। रे बबुआ रे, रे फोन करैत रहिए रे कनी हमरा रे। ज्यादा तोरा से बात नहीं करबै वहाँ फोन पर। किया रे? मात्र 35 रुपया के रिचार्ज करबै आ 5 मिनट हम अपने बहू से बतिया। भैया। अरे छोटका। एते जे कनबह तऽ सब ट्रेन छूटि जेता। तू बता, भऽ गेलै हैं? कोनो रिक्शा वाला के ठीक कर, हम वहाँ पर बैठ के जे है पंजाब चल जाए। हायो, जाय कतऽ छी आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे, बेल आइकन के दबनाइ नहि भूलबै, ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहिले अहाँ तक पहुँच सके।